जाइ छी का घरे पर भूख हमरा लाग गेल। रोज के जे है साँझ के हमरा जे है भूजा भरने के चाही आ चाहे गरम गरम रोटी नहीं तो सोहारी आय। आ से बैठल बैठल बथाना पर से नहीं रहल गेल हन तब घर तरफ जा रहलियै। जाइ छै पुतवा के लाउ खाना हम खायब तऽ, कियाकि हमरा ज्यादा देर भूखले नहीं रहे होइ है, नहीं रहे होइ है का बूढ़ ठेर छी ना। आइ भरदुतिया पावन छै, भाई बहन के पावन, आ से कुछ सामान ले लिया आ जल्दी जल्दी में गाड़िए में हम बिसरि गेलियै टेम्पुए में। अब की करू हम, की करू? अब हमर बहिन पूछतै कि भैया हमरा कुछ लेलक कि नहीं, अब की हम जवाब देबै? कहबै बिसरि गेलियै गाड़िए में जल्दी जल्दी में, होतै तऽ बादोमे दऽ सकै छियै। भौजी। हाँ दाइ गे, हम चल चौक लगा पारै देलियै। छियै, बुझलियै? चौक पारै छियै अहाँ। लिअ। अथी लगाउ। अहाँ या सिंदूर उंदूर के सबके ठोप कऽ देबै, बुझलियै? हाँ। आ बढ़िआँ से नीक सनकत करू। हम कनिका तरुआ उरुआ छानै छियै, हमर भाई आबै वाला छथिन आइ पबनी अच्छा, छै। तरुआ छानै और छियै? भाई बहिन के महान पबनी छै आइ। हमर भाई ओतऽ दूर से आबि रहलै, फोन आ केने हमर छै। भाई नहि खेथिन? हमरो भाई खायत ने तरुआ। किया ने अहाँके भाई खायत? आँय? आँय? हुनका लए तऽ आरो नीक से बनेलियै हन दालि भात पापड़ तिलौरी आ पता दुगो कचरियो बना देलियै यऽ। कचरियो बना? हाँ, प्याज के। हाँ, खाली खाली अहाँ अथी करू, बुझलियै? हम हम जाने कनि छी, कनि छानै छी आ बढ़िआँ से अथी करू, हम सब कुछ सजा दै छी। दूध लेलियै? हाँ। हाँ, दूध भी अनलियै, हम नहि देखै छियै। जल्दी करू। कनिया छियै, कनिया। हाँ बाबूजी। ला ला, पहिले हमरा खाना दऽ दिया। गई माय के माय, बाबूजी बच्चा लेखन किया करै छथिन आँय? बुझियौ आँय, साँझ भऽ गेलै, हमरा भूख लागि जाइ है तऽ लाउ ना नाश्ता जल्दी, लाउ ना। हिनका नहि पता है आइ भरदुतिया पबनी छै भाई बहिन के। हमर भाई फोन केने छलै हन, कहले रे बौआ कैला नहि अबै छै? तऽ कहलकै दीदी हम अबै छियौ। तऽ दालि भात पापड़ तिलौरी सब कहलियै बना दै छै खूब नीक से। ओ भरदुतिया पबनी आइए है? हाँ। देखियौ देखियौ आँय, आ हमरा पते नहि। तऽ कहलियै नहि देखै छियै दाइ सब कुछ सजबै छथिन, हम कनि खाना पीना के उनी व्यवस्था कऽ लै छियै जल्दी से नी। तऽ हमर भूखली बहिन कहाँ एलै? तऽ काल्हि नहि फोन करथिन कहियो अबै छै? रक्षाबंधन हम 10 बेर फोन केलियै तब एलै। आँय, हुनका नहि ध्यान रखै छै भाई के जाइ छै अथी बजरी खिया आबेला। आ भौजी। हाँ। सुनू ना, हम ई कऽ लेलहुँ, बुझलियै? आ थारी की केलहुँ? थारी सजाउ ने। आहा नहीं बिसरब कहिया भरदुतिया के त्योहार यो दुलरुआ भैया। आहा नहीं बिसरब कहिया भरदुतिया के त्योहार यो दुलरुआ भैया। आब जाबै बहिन के याद यो दुलरुआ भैया। आब जेबै बहिन के याद यो दुलरुआ भैया। भैया। कतऽ गेलखिन से एखन तक एबो नहि केलखिन से कहू? आँय? आबिते हेतै, कैला अहाँ टेंशन लै छी? अहूँके भाय नहि एलथि हँ? किया नहि हेतै? हमर भाई कहियो नहि वएह बिसरै तऽ वाला हम छै। देख रहल छियै कि अरे आबि गेलियै। ओ गई माय जी, आइ गेली भाई रे। हाँ, गोर लागै आबि गेली बौआ मन खाली सुखा। भाई रे, माँ के ठीक छौ ना? सब बढ़िया। आबि गेल गोर अहाँके लागै छी। सुखलाहा भाय। हाँ। और की ठीक छियै ना? एना नहि करू, बुझलियै? आय आय आय, विध विध शुरू करू, साँझ पड़ल जाइ है। जूता मोजा खोलू आ बहिनक नोत लिअ जाउ, बुझलियै? भाय बहिन के जा जेबै कहाँ, हम तऽ रहे ना ए, 10 दिन जे रहबै ओ तऽ यहाँ ओकर पर। भाई एलै ओ बन्हेबे करतै। और जीजा कतऽ हथिन? आ, अरे भाई कतऽ ऐसन गेलै? बात नहि छै हमर बाबू। भाय कतऽ गेलै? किया नहि गेलै? भोरे से हुनका भैया कतऽ आबिते हेतै, कैला अहाँ ओ टेंशन लै छौड़ा छी? मंगला जे है आँय? तनिको चिंता फिकिर नहीं कि भरदुतिया पबनी आई आय आ बहिन हमरा जे पूजा पाठ करत आ से देखियौ। और जीजा कतऽ गेल रहे? अरे पता बैठे नहि ना, भैया आबिते हमर से। होथिन। अरे जेबै कतऽ, हैया छी। ओ अरे देखियौ, हमरो भैया आबि गेलै। भौजी, निकेला, निकेला। पहिले हम नोत लेबै सार, भैया के। खालिए हाथ एली खाना ने आँय? बहिन के दूरा पर एली तऽ खालिए हाथ एली हन? चाय बिस्कुट लगा लो भैया। आइयो हमरा भाई भीख मंगा है कन सब दिन के बारी बारी से, दैत बारी होते बारी से। हमर सास आ ससुर, आइयो बुझली? हमरा भाई के ओना नहीं कहियो। लियो दाई, अहाँ पहिले अपना भैया के कहलियै तऽ हम अपना भाई के करबै। उधरे उधरे, कॉर्नर से, कॉर्नर से। हाँ। हाँ। अभी सिंदूर अच्छा, पिठार ठीक है। पिठार कर। हाँ। आइयो। पिठार लाओ ना। हाँ। यो जीजा। सिंदूर पिठार हाँ। लाओ। ए, अहाँके भैया है कि सैया? के बात अहूँ के कनिया है, भैया देखो तो। अहूँ के ई मन कनिया सुखा छी। सब दिन के मजाक में रहि अहूँ के गेलै। कनिया छी। वाह हाँ। हमनी नते है जमनी के बेरा बेरी से, हम बेरा नते बेरी से। छी भाई के हमनी नते छे जमनी के हम नते छी भाई के हमरा भाई के बाग नहीं धरे सपने धरे बन सब हुड़ का आबे हमनी नते है जमनी के हम नते छी भाई के गंगा जमुना के लहर आबे हमरा भैया के ओते अरबल बढ़ है हमरा भैया के ओते अरबल बढ़ है गंगा नौतै छै जमुना के हम नौतै छी अपना भाई के अरे हमरा बाप रे। भाई के किछु नहि हो हमर भाई सब दिन दनदनाइत रहे खुशी में रहे खुशी से रहे भौजी खोइछा में लियो हाँ हाँ लै छियै हाँ आ टीका नहि कऽ देलियै भाई के जा बिसरि अच्छा कोई गेलियै बात नहीं कोई बात नहीं भऽ आब गेलै कऽ दै छियै ने भऽ गेलै भऽ गेलै हाँ भैया भऽ गेलै गोर लगै छियै नीक रह आशीर्वाद दै छियौ आ भैया हौ हाँ। पाइ नहि देलहक हमरा जा जा जीजा कंजूस है कंजूस है हंस देंगे हंस से देंगे बात साला नहीं। कंजूस है कंजूस अरे है। पैसा रखने छियै देबै टेंशन के दियौ ना, दियौ तोरा लग गिफ्ट रखने छियै बढ़िया हाँ। बना के। हम ना भैया हमरा भैया गिफ्ट आ हमरा नहि देलह पैसा जा जीजा हैं? कहाँ कंजूस हम कतऽ से देब हाँ। अपना बहिला पायल बना के रखने छियै हैं? हाँ कोई कौन है छथिन जा जा बाबू बाबूजी कौन जा। है बाबूजी बाबूजी। कानै छै की भऽ गेलै ओ बाबू भौजी हमरा कथी ला कौन है छथिन की भेला बाबू जा जा बाबू ओ कैला कोने छ बाबूजी। हैं? कानै छै बाबू जा कथी ला कोने छ रे बौआ हम अपना बहिन ला कनै छी का पहिला बुझि- जा तऽ फुआ तऽ बूढ़ भऽ गेलै आब आब तऽ फुआ के चललो नहि होइ छै तऽ केना तू नोत लेबहक से कह दाइ आ दोसर बात की अगर फुआ नहीं एले तऽ बाबू अपने से चलि जैतै ने ओएह ने तोरा देखलियो भाई संगे जे भरदुतिया पबनी मनाबै हाँ। हमरो देख के करेजा फाटि गेल जे हमरा बहिन लग में रही तऽ हमरो संगे भरदुतिया पबनी मनाबी कहू हैं तऽ सुन ना जवान जोहान तोहू रह आब तऽ तोहू ना लेलहक अपना जमाना में नोत तैन तऽ हमहूँ सब जवान जोहान धिया पुता छियै तऽ भैया के नोत लै छियै भैयो बूढ़ भऽ जेतै तऽ हमरा लग में नहि हेतै गेल भैया के आ ये तऽ आ बाबूजी जे पहिले से कहती के तऽ हम रिजर्व करवा देतियै टेम्पू आ चलि जाइती के तऽ सएह देखियौ भौजी सेहो कहै अखनो कथी भेलै अखनो जा सकै छथिन अखनो चलि जा रे हमरा पाइ है आँय? अरे हम दे देबै पैसा ने। भरदुतिया पबनी बहिन के गिफ्ट दिए पड़ै है तऽ हम तोरा पाइ दै छियै 500 हजार आ कम रुपया से कम साड़ियो ब्लाउज दितियै ना साया साड़ी ब्लाउज गे दीदी साई साहब ब्लाउज दऽ दीजिए जे कहै हाँ, छथिन हम दै बाबूजी छियै झोरा में सबटा सामान सैत दे आ कुटुम साँझ के हम जेबै आँय देखियौ, टाइम अपने खतम साँझ भऽ गेलै पड़तै। पहिले एतऽ सुनो प्लान ना, बनबै। रातिो में लोक हाँ। नोत लऽ लै छै भरदुतिया के ओहिमे नहि होइ छै दिन राति नहि देखल जाइ छै हाँ। सबटा बात हम बुझै छियै तोर तोरा भूख लागल हँ, ताहि दुआरे कनै छ बाबू भूख लागल छै भौजी दियौ तरुआ सब आनि से कऽ। तऽ सहीमे भूख लागल बाबू के खाना आनि कऽ दियौ हाँ, चलो खाना आनि चलो भूखो से कना जाइए हमरा भूखो से सब कना गोटा जाइए। चल खाइ छी एक साथे हाँ, चलो। बैठ चले सब खेतै आ भैया के अथी भौजी के भाई आयल छै सेहो खेतै हम सुखा आयल छै बाबू सबके पंखा में घर नमस्कार दोस्त अहाँ सबके सब आदमीके भरदुतियाके हार्दिक हार्दिक शुभकामना देखियौ अपना अपना भाईके सब आदमी जहिना हम नत लेलियै हन भरि सालके पाबनि होइ छै भाय बहिनके एहिसँ बढ़िकऽ पर्व किछु नहि होइ छै तेनाहिते अहूँ सब सब आदमी अपना भाईके